अखन एकदम उत्साहके माहौल बनि चुकल अछि। अखन हम राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला लगमे उपस्थित छी आ एहिठाम विजय रैली निकलि चुकल अछि। एकदम जनकपुर बोल्ट्समे जनकपुर धाम भऽ चुकल अछि। एकदम जे पहिल बेर NPL जे छै से अहाँके ई भेल अछि नेपालमे, ओहूमे जनकपुर बोल्ट से विजय भेल अछि। एकदम एहिठाम धूमधामके साथ जे छै से विजय रैली निकालल गेल अछि। जनकपुर धामके विभिन्न ठाममे जे छै से अहाँके विजय रैली आ ट्रॉफी सङ्गे खेलाड़ी सङ्गे एहिठामके स्थानीय बासिन्दा सब सबगोटा घूमत आ जानकी मन्दिरमे जाकऽ जे छै से अहाँके कार्यक्रम ट्रॉफी राखिकऽ ओहिठाम जानकी माताके खेलाड़ी सब आशीर्वाद लेता आ तकर बाद ई कार्यक्रमके सम्पन्न करत। एहिठाम उपस्थिति देख रहल छी, एकदम हजारोके संख्यामे स्थानीय सब एतबे उत्साह अछि। तहिना एहिठाम अहाँके सरकारवला निकाय, मुख्यमंत्री, हरेक निकायके व्यक्तित्व सबके एहिठाम उपस्थिति अछि आ एहिठामसँ जे छै से रैली देख सकै छी अपने सब जे आदमी सब अहाँके किछु प्यारे, किछु बाइकसँ, किछु गाड़ीसँ, जिनका जिनका जेना बुझा रहल छनि अपना इजी ओहि तरहसँ निकलि रहल अछि। तऽ अपने सबके एहिठामके उत्साहके माहौल। एहिठाम हमसब आइ खास कऽ कऽ एहिठामके जनकपुर धामके वासी सबसँ बातचीत करब जे हुनका सबके ई क्रेज जे ई खेलाड़ी प्रतिके आओर खेलाड़ी सबके जे छै से अखन खेलऽमे विशेष उत्साह देख रहल छी आ एकदम क्रेज जे छै से बढ़ि चुकल अछि। जहिना क्रिकेट प्रतिके कनिक जे छै से आदमी सब पहिने ओतेक जिनका इंटरेस्ट छलै खेलाड़ी सब ओ मात्रे देखै छलखिन, एहि बेरमे वृद्ध वृद्धा बच्चा सब सबगोटा ओतबे अहाँके रुचि दे भऽ कऽ ई खेलथि। तऽ अपने सबके एहिठामके जे उत्साहके जे छै से दृश्य अपने सबके देखाबऽ जा रहल छी। एहिना हमसब जे रामानन्द चौक लगमे जे कहै जे मध्य प्रदेशके एकटा चिन्होके रूपमे ई रामानन्द चौक चिन्हाइत अछि आ सबसँ मुख्य चौक मानल जाइत अछि। तऽ एहिठाम आब जे छै से विजय रैली एकदम धूमधामके साथ जे छै से ई राम जानकी बहुउद्देशीय अन्तर्राष्ट्रीय रङ्गशालासँ निकलि कऽ आ अखन ई रस्तामे जे छै से आबऽमे एकदम टाइम लागि रहल अछि, किएक तऽ हरेक चौक चौकपर जे छै से स्थानीयवासी सब आदमी सब जे छै से लाइनमे लागि कऽ उत्साह भरल नजर कही आ उत्साहसँ जे छै से हुनका सबके आबऽ नहि दैत अछि। हमरा सबके बीचमे रामानन्द चौकपर रौदामे एकदम ठाढ़ भेल अछि विद्यार्थी सब, हुनकासँ बातचीत करब। की नाम भेलै? ऋतुराज ठाकुर। कोन स्कूलमे पढ़ै छी? सर्वोदय सेकेंडरी इंग्लिश बोर्डिंग स्कूल। कते कालसँ एहिठाम ठाढ़ छियै? आधा एक घंटासँ। आधा एक घंटासँ ठाढ़ छियै। की कहऽ चाहबै जनकपुर बोर्ड्सके लेल? जीतली बहुते खुशी भेली है, एनाहिते जीते पड़ली सब साल। अहाँके केहन छै रुचि क्रिकेट प्रतिके? ठीक है। अहूँ खेलाड़ी बनऽ चाहै छियै? हाँ, हमहूँ बनऽ चाहै छी। गाँव घरमे हमहूँ सब खेलैत रहै छी क्रिकेट सब, छुट्टीके दिन रहै तऽ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। एहिठाम हम चाहबै जे सहकर्मी हमरा सबके देखाबै अपने सबके जे एहिठामके जे एकदम उत्साह भरल दृश्य अछि। एकदम एहिठाम रामानन्द चौकपर जे छै से युवा इसकुल सबके विद्यार्थी सब, तहिना अहाँके स्थानीय सब, विभिन्न ठामके यात्री सब जखन जा रहल अछि, जखने जनकपुर बोर्ड्सके चर्चा सुनैत अछि जे हुनकर विजय रैली छै तऽ आदमी सब रुकि गेल अछि। एकदम एहिठाम उत्साहजनक माहौल अछि। तऽ हमसब विशेष बातचीत करब अखन हमसब एहिठामके स्थानीय सब संग। तहिना हमरा सबके बीचमे मनीष जी छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करबनि जे ई जनकपुर बोर्ड्सके बारेमे एक शब्द आ केहन महसूस फील भऽ रहल छनि आइ जे एतेक रैलीक संग एतेक स्थानीय सब एतेक हजारोके संख्यामे एहिठाम रामानन्द चौकमे उपस्थिति छै। तऽ हुनकासँ एक प्रश्न एतबे अछि आ जवाब हुनकर सुनी। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। केहन महसूस भऽ रहल छै? बहुत बहुत प्राउड अपना आपके। हमर जे जनकपुर बोल्ट्स के जे खिलाड़ी सब है जे ई कप जीतला है, एन पी एल जे चैंपियन बनला है, उ जे जीतला है ओहिसँ हमसब बहुत दिल हमर सबके गदगद कर रहल है, एकदम खुशी एहजार कर रहल छै अपना आपके। आब की अहाँ सबके मतलब जे अपना तरफसँ की रहतै अहाँके अभियान? ई राष्ट्रीय स्तरके जे छै से अहाँके एहिठाम बनबाक चाही कि नहि बनबाक चाही आब जल्दीसँ जल्दी? निश्चित निश्चित, कैलाकि खिलाड़ीके सबसे मेन चीज होइ छै कि स्टेडियम, पिच। अगर ओ ग्राउंड अगर पिच जे नहि रहतै तऽ ई सब अपनेके जे खिलाड़ी जे जते भी है ओ परीक्षण करती केना? हाँ, ओहिके लागि स्टेडियमके बहुत जरूरत है। जते जल्दी से जल्दी हम एक सरकारके जे निकाय है उनका अपने ही के माध्यम से हम उनका सबके आग्रह करेला चाहबै कि जते जल्दी से जल्दी ये राम जानकी स्टेडियम के स्थापना कऽ के जते जल्दी स्टेडियम भऽ जेतै ओते ये जनकपुरवासी और ई जनकपुर बोल्ट्स के जे खिलाड़ी है, मध्य प्रदेश के जते भी खिलाड़ी है, सब खिलाड़ी के लागि भविष्य बढ़िया रहतै। ओहिके देखित ई स्टेडियम बहुत जरूरी है, बननाइ बहुत जरूरी छै। चलो, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। एकदम अखन स्थानीय समय उत्साह भरल अछि आ उत्साहमय अखन जे छै से अहाँके जनकपुर भऽ चुकल अछि। की नाम भेलै? कृष्णा झा। कतेक कालसँ एहिठाम ठाढ़ छियै? हमसब एहिठाम लगभग 1 घंटासँ ठाढ़ छियै। 1 घंटासँ ठाढ़ रहल छियै, लेकिन तैयो जाम नहि लागि रहल? नहि, कैलाकि हमरा सबके भीतरमे ओ छै कि हमर सबके जनकपुर जीतल छी तऽ ओ एतै तऽ हमसब सेलिब्रेट करबै। हमर सबके मनमे उत्साह छै अपन जनकपुर प्रति। हमरा सबके ई जे भावना छै, ई जे भावना छै ने जनकपुरके टीम प्रति, ई हमर सबके छै। आ बस एक आदमीके नहि, एहिठाम जते आदमी अहाँके देखा रहल यऽ, सबके मनमे जनकपुरके टीमके लऽ कऽ इहे भावना छै आओर सब बहुत खुशी भेल छलै जखन जीतल छलै आओर ओहिके उत्साहके सेलिब्रेट करै लए एखन एहिठाम हमसब बहुत कालसँ ठाढ़ छी। चल, बहुत बहुत धन्यवाद। केहन लागि रहल छै जनकपुर? बहुत अच्छा लागि रहल छै। की नाम भेलै? नीतीश कुमार यादव। की केहन फील भऽ रहल छै? बहुत अच्छा फील भऽ रहल छै, जनकपुर यहाँ जीतल है अभी। एहिठाम देखाबऽ चाहि रहल छी अपने सबके जे विद्यार्थी सब जे छै से एहिठाम एकदम लाइनमे लागल अछि, एते कालसँ ठाढ़ अछि। जेनाकि एहिठाम एकदम लाइन बाय लाइन कऽ कऽ जेना एहिठाम अहाँके बॉयज स्टूडेंट सब छै, तहिना एकता गर्ल जे छै से लड़की सब जे विद्यार्थी सब एहिठाम उपस्थिति अछि। एकदम उत्साह छै हुनका सबके मनमे जे हमरा सबके जनकपुर जे कि बोल्ट्स जीतल अछि। ओना कही तऽ मध्य प्रदेशके पूर्ण रूपसँ एकटा गौरवान्वित वला बात छै, स्वाभाविक छै जे एहिठाम अगर एनपीएलके अगर मध्य प्रदेशके कोनो एहिठाम कोनो जिलामे अगर भेल रहैत तऽ एकदम उत्साहके बात छलैए, किएक तऽ जे एहिठाम सेहो अहाँके लोक देखऽके ओतबे क्रेज छै। आदमी सब एहिठाम अहाँके मतलब अबितै, सङ्घके आदमी सब जे छै से मध्य प्रदेशमे आबिकऽ देखतै, लेकिन अखन तक अन्तर्राष्ट्रीय रङ्गशाला बनबाक कोनो तेहन नहि देख रहल छी ओरियान। लेकिन एहिपर सरकारवला निकायके जे छै से जल्दसँ जल्द ध्यान आकर्षण होइ आ एकदम उत्साहपूर्वक जे छै से एहिठाम अपने सबके देखाबै छी जे अखन आब रैली किछुए कालमे एहिठाम आबि रहल अछि, तऽ ओ दृश्य अपने सबके देखाबऽ जा रहल छी। तहिना रामानन्द चौकपर पहुँच गेल अछि खिलाड़ी सब जनकपुर बोल्ट्सके आओर जनकपुर बोल्ट्स अखन पूरे जे छै से छा चुकल अछि। एकदम एहिठाम धोती सब लऽ कऽ जे छै से कतेक आदमी सब एहिठाम उत्सव मना रहल अछि। तऽ एकदम अखन जनकपुर बोल्ट सबके देखै छी, एकदम झण्डा सब, नेपाली झण्डा लगायतके एहिठामके स्थानीय सबके ओतेक उत्साह देखलहुँ। आ अखन चौकसँ गाड़ी जे छै से आगाँ नहि बढ़ा दे रहल छै, से कारण छै सभगोटा एकदम उत्सव जकाँ जे छै से मना रहल छै। जेनाकि एहिमे देखलहुँ हेँ जे युवता युवा युवती सबके ओतबे उत्साह अछि। एकदम आदमी सब अखन नाचि रहल अछि, झूमि रहल अछि। अखन ई आइ पूरे दिन एहिमे बीतल खुशीमे। आ अखन जे छै से जानकी मन्दिरमे जाकऽ ई पूरे मुख्य मुख्य चौकपर, जेनाकि आब रामानन्द चौकसँ 0 माइल पर जे छै से ई रैली निकलि रहल अछि। 0 माइल होइत अहाँके मुरली चौक, तकर बाद अहाँके भानु चौक होइत जनक चौक दने सोनरपट्टीमे होइत जानकी मन्दिरमे जाकऽ माता रानीके आशीर्वाद लेता। ओहिठाम जाकऽ जे छै से ई कार्यक्रम अहाँके सम्पन्न हैत। तऽ एकदम ई सब गोटाके लेल जे छै से गौरवके बात छै। अहिना उत्सव बनल रहै सब दिन, जनकपुर बोर्ड जे छै से हरेक ठाममे अपन पहिचान जेना छोड़ैत रहै। अखन जनकपुर बोर्ड्सके कारणसँ विभिन्न ठाममे जे छै से विभिन्न देशमे अखन अहाँके छोटे एकटा पहिचान बना देलकै। ओहिपर सरकारवला निकायके, सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ जल्दीसँ जल्दी जे छै से मध्य प्रदेशमे अन्तर्राष्ट्रीय स्तरके रङ्गशाला बनै। एहिपर सब गोटाके जोर जाय आ एहिपर जे छै से एतेक क्रेजके मरण नहि दै, एहिसँ विशेष क्रेज बढ़ाबै आ हिनका सबके उच्च स्थानमे पुगाबै, मनोबल बढ़ाबै, से आग्रह करऽ चाहब। अखनके लेल टीवी टुडे से विदा लेब। नमस्कार। अपने सब टीवी टुडे देखैत रही।